सोशल मीडिया पर बहुत सारा सोनूके वायरल वीडियो अहाँ सब देखलियै, लेकिन नानी कहानी टीम जे छै किछु ज्यादा मेहनत कऽ कऽ अहाँ सबके एकटा सोनूके दोसर रूप लऽ कऽ आयल हँ देखबैके लेल, जाहिमे अहाँ देखियौ कि सोनू आत्महत्या करैके कोशिश कऽ रहल छै, अपन गला मोकि रहल छै आओर ओकर माँ जे छै मारि रहल छै आओर बहुत सारा मीडिया कर्मी पाछू पाछू भागि रहल छै आओर सोनू ओकरा दौड़ा रहल छै। ई वीडियो छै सोनूके गामके, जहन सोनूसँ के इंटरव्यू लैके लेल बहुत सारा मीडिया कर्मी ओतऽ पहुँचल छलै। सोनू अपना आपके जे छै मतलब परेशान बता कऽ, ठीक छै, कहै छलै कि हम गलामे फाँसी लगा लेब। अहाँ सब वीडियोमे देख सकै छी। ओहिके बाद जे छै सोनूके जे छै माँओ जे छै ओकरा थापड़े थापड़ मारऽ लगलै। तऽ अहाँ सब एकटा चीज बताबू कि मतलब जे सोनू एते बेबाक तरीकासँ नीतीश कुमार जीके सामने पहुँच कऽ आओर अपन सपना देखबै छै आओर कहै छै कि हमरा आई ए एस बनबाक छै, हमर पिताजी बहुत शराब पीबै छलथि, ओ सोनूके ई रूप अहाँके की लागि रहल यऽ कि 11 सालके बच्चाके ई रूप छै? आ जे लड़का 11 सालके उमरमे आई ए एस बनैके सपना देखै छलै, ओ लड़का कतहु ने कतहु आब नेता बनि गेल छै। तऽ अहाँसभ हमरा बताबू आओर अहाँसभ वीडियो माध्यमसँ खुद जानू कि आब ई एकटा आई ए एस बनैके सपनावला लड़का नहि छै, एकटा नेतागरीके राहपर पहुँच गेलै हँ। ई जे अहाँ सोनूके बोल देख रहल छी, सोनूके चालि देख रहल छी, सोनूके जे लक्षण देख रहल छियै, कतहु ने कतहु आब लागि रहल छै कि सोनूके पढ़ायल लिखायल जा रहल छै नेता सबके द्वारा, ठीक छै। आओर आब जे सोनूके हरेक स्टेटमेंट जे छै ओ सबटा स्क्रिप्टेड छै। सोनूके हरेक बोली जे छै आब कतहु ने कतहु एक तरीकासँ केओ गाइड कऽ रहल छै आओर सोनू एहि लेल एहि तरहके ट्रीटमेंट कऽ रहल छै। हमरा अहाँके समझबाक चाही, वायरल जहन पहिलुक वीडियो होइ छै बस उएह टामे सच्चाइ होइ छै। ओहिके बाद जतेक भी चीज होइ छै, ठीक छै, कतहु ने कतहु पैघ पैघ आदमी द्वारा चढ़ायल मीडियाकर्मी जे छै अपन हिसाबसँ वीडियो बनबेबै छै, ठीक छै। मीडियाकर्मी जे छै अपन हिसाबसँ स्क्रिप्ट लिखबै छै, मीडियाकर्मी अपन हिसाबसँ जे छै, नेता सब अपन हिसाबसँ ओकरा फंड दै छै, नेता अपन हिसाबसँ बजबै छै, अपन पार्टीके हिसाबसँ बजबै छै। एकटा वीडियो आयल छलै जाहिमे हम देखने छलियै सोनू कहि रहल छै कि मेरे तेजस्वी यादवके मंत्री जी मेरे मतलब हमको कॉन्टैक्ट किए कि जो आपको परेशान करेगा, ठीक है, आप मुझे बताना, ठीक है, और मैं उसका इलाज कर दूंगा। तऽ ओ एकटा मीडियावलाके धमकी दैत ई वीडियो सब आयल छलै। हमरा अहाँके सोनू परसँ आब हटऽ पड़त, हमरा अहाँके सच्चाइ समझऽ पड़त, ठीक छै।